रंग के बना दै छै, नीक किया नहि खियाबै छथिन? अरे जे सरकार हमरा देतै सेहे ने हम भोजन बना के देबै कि अपना बाप हियाँ से ला के भोजन बना के दू। हाँ, रहलै बात सरकार के, तऽ सरकार बहुते रंग के चीज दै छै, हमरा नहि सिखाबै सिखाबथिन। ओ सरकार बहुते रंग के चीज दै, बाप जे रे भी बाप। दै है उ बच्चा सबके हम दै छियै कि नहि दै छियै? अरे कुछो नहि दै छै, गिलासे गिलासे दूध दै छै। हमरा बेटा के कई दिन देलखिन हन दूध? आँय? बेटा के हुआं पर घोर के पियाबै छी। घोर के पियाबै छै? स्कूले कहाँ पर पियाबै छी घोर के। अंडा दै छै बच्चा सबके, हिन अंडा कला नहि दै छथिन? अंडा नहि दै है सरकार तब ने दै छी। तऽ आ जब ठीक सरकार बा। देतै अंडा तऽ अहाँके किया नहि अरे देबो? बहुत रंग के चीज कहाँ दिन सुनै छियै ककी दै छै, आइ बहुत कटौती कऽ रहल छथिन है कुछो ना? नहि कटौती करै छियै, बुझलियै कि नहि? झूठा फूस के अहाँ नहि बाजू। अच्छा ठीक है, कटौती नहीं करे छथिन ना, आ एते जे गाल लगाबै छै तऽ अगर जे कंप्लेन कऽ देतै तऽ चलि जेतै तऽ हुनकर नौकरी भाड़ में। अरे कथी नौकरी हमर भाड़ में चलि जेतै? आँय, अहाँके कहै से नौकरी हमर चलि जेतै? आँय, अरे केहन केहन हम सबके अपना अथी में रखले छियै। अरे पूछै छियै आंगनबाड़ी सबके, बड़का बड़का वीडियो हमरा प्रणाम करे है। बाप केहन रे केहन आदमी के बाप। अपना एगो होटल में रखले आंगनबाड़ी में छियै। आंगनबाड़ी में वीडियो प्रणाम करै छै तऽ सेहो वीडियो के हम देखा देबै ना, सब दाना पानी लऽ कऽ बेचै छथिन, सब बच्चा सबके हक अहाँ हेबे। देखै छियै बेचैत? जा तऽ अहाँ कहि बात देखै कहै छियै छुपल रहै बेचैत छै, हमरा? कहि बात कहै छुपल रहै छै। के नहि जानै छै कि सब बच्चा सबके कुछो कुछो खाय ला दऽ दै छै, सड़ल पकल दऽ दै छै, सबके बेच लै छै। अरे जहिया से हमरा आंगनबाड़ी में नौकरी भेलै है तहिया से धोचिया से हमरा देख के जरै है, जरै है। कोई कि नहि केना जानै एकरा छै। आंगनबाड़ी में नौकरी भऽ गेलै। कैला वैसन करनी करै छथिन, कैला नहि पूरा करै छथिन? बच्चा सबके सड़ल पकल दऽ दै छै, निक निक राखि लै छै से जरै छै। हाँ, अपने हाँ। गलती कैला करतै जे लोक आवाज उठेतै? अच्छा ठीक है, अहाँके जे करबाके ये करू आ हमरा जे करे के है से कऽ करू। देब हम कंप्लेन, बुझली? छोड़ब नहि। जे करबाक ये धोचिया के अहाँके एते गाल बजबै छै, धऽ कऽ खा कऽ मोटा गेलक फ्री के पैसा। जहिया से आंगनबाड़ी केलक तहिया से एकर देह फेंक देलक कि जते दाना पानी लबैया सब बेच लैया, जते कि खा पी कऽ अथी भऽ जाइया। बच्चा सबके हमरा ढंग से देबे नहि करैया खाय लागी। रुक धोछा, नहि डराइ छै, अभी हम तोरा भेंट कराबै छै। कहाँ नहि बोली गेल, वीडियो प्रणाम करै छै। बाप रे बाप, आइ जाइ छै आइ आंगनबाड़ी में, आइ जे धोछिनी राछी जे मैडम होतै तकरा तऽ हम 400 गाड़ी बकबै हम। हाँ, की बुझे है कि कथी बाल बच्चा के सामान सब खा लेतै बड़का राजा हो जेतै? हाँ, सरकार कथी दै है? सब कुछ दै, कथी नहीं दै? अंडा नहीं दै है कि अथी नहीं दै, कथी नहीं दै? सब कुछ दै। आ से ई धोची मोटकी मैडम सब कुछ खा ले, सब कुछ। ये छमक छिल्लो, सुनू, अहीं के हम खोजे ले जाइ छली। कथी ला? कथी ला? हमर बच्चा सब कथी फ्री में जाय स्कूल में पढ़े ला? हाँ, ई पहले बताओ त। मक्षी लोग केकरा कहलियै? अहाँके भतार के कमाई खाइ छी, अहाँके से के कमाई खाइ छी, अहाँके यरवा के कमाई खाइ छी। हमार साय भतार त हमर घरे पर रहे, आ सरकार जे ये से के ये अहाँ के भतार ये कि अहाँ के यार ये? हे, अहाँ के बाप ये? मुँह सम्हार के बाजू, कथी मुँह नहीं तऽ सम्हार के राख बोलू? लगा के जुबान घींच लेब। बाप रे आँय, बाप, नहि कहै। सरकार, अरे सरकार जे देतै से हम बच्चा सबके बना के देबै। सरकार दै है पिरुआ वाला चाउर, सूरा वाला सोयाबीन, आँय, आ चना के दालि दै है, ओहिमे सूरा लगल रहै है। तऽ जे देतै से ने हम बच्चा सबके। से नहि कहियौ। अरे सरकार अहाँके पैसा दै, ओते तनख्वाह दै है, आ ओ से नहि होय है तऽ दालि दै है, सोयाबीन दै है कि बाँटै ला, आ से अहाँ सब खा लै छियै, पका लै छियै। एते जे शौक श्रृंगार करै छै कै पर? उहे सरकार के पैसा पर ना? हाँ? अच्छा, तऽ मेहनत करै छै तब सरकार पाइ दै है। कोनो घर बैसल सरकार हमरा रुपैआ दऽ दै? अरे हाँ, एक लेके तऽ अहाँ हमरा तऽ लगा मेहनत भी नहि करै छै, मंगनी के सामान सब खाइ छी अहाँ। अरे मंगनी के चीज ना पचत नहि, समझलियै? आइ ने काल्हि जे सरकार धोती करबे करत। निवासी सब कहतै, जलमलवा डाही सब, जलमल खौकी सब, कि हम फ्री के रुपैआ लै छियै, तकरा बाल बच्चा के चिबा देबै, अरे चाहे रे, बेटा के चिबा दोसरा के देबै। साय बेटा के चिबाबै से पहिले ने अपन साय बेटा के चिबा लू। मोटकी धम धुसरी कहीं के मंगनी के सामान खा खा के धम धुसरी बन गेलै से देखियौ तऽ एहनो एहनो कहीं मैडम भेलै ने, कहे कि हम अपना आपके बड़ सुंदर मैडम छी, बड़ सुंदर छी, आ लोक के साय बेटा के चिबाबे है धोचिया कहीं के। हम तऽ जाइ छियै आइ, हम जाइ छियै आंगनबाड़ी वाला सर के हम कंप्लेन नहि कलियै तऽ हमरो नाम टुनिया नहि। ओ हम माथा पर धेने छी का टोकरी, हमर पुतहु के छै का नौकरी। ओ हम माथा पर धुअै छी टोकरी, ओ हमर पुतहु के छै का नौकरी। आब हमरा कथी के गम, हमरा कथी के गम है का? आइ पुतहु हमर बेचारी के नौकरी है, आ हम जे है टोकरी उठेने छी का। अखने एलियन खेत में से या जरना काटी से ओरियाबै छै। घर अंगना के काम काज सबटा काम हम करै छी। पुतहु के कोनो हम घर अंगना के काम नहि करे दै छियै। खाना पीना बथन्ना सब चीज जे है अपने करै छी। पुतहु जे हमर लहा के सासरी बेला छोड़ै है, हम अपने से फलहा जे फलहा दै छै, खींच दै छै सरफ धऽ कऽ। कोनो आरी गुड़ी के पुतहु भेलै? आरी गुड़ी के पुतहु आँय, ढोरापुर के ढोरबा के पुतहु भेलै का, ओहो नौकरी वाली। दोसरा आदमी सब तऽ देखै छै जे जिंदगी भर जे है खटत खटत रहि जाइ है, लेकिन जे नौकरी नहि होइ है। हमर लक्ष्मणिया पुतहु के चटे नौकरी भऽ गेलै, तहिया से हम चानी काटि रहली हन, तहिया से चानी कटै छी। अब जखने एतै हमर पुतहु कहतै कि चाय लाओ, नाश्ता लाओ, खाना लाओ, सब तैयार कऽ रखने छियै। ओ बुढ़ा, कहाँ गया तोहर पुतहु? आँय? पुतहु कहाँ गया तोहर? है ये ना तू क्या बोल रे? बजबे नहीं, बजबे नहीं। क्या तू बजबी? जते सरला गला जे चाउर दाल होय है सब हमरा घर पर देलक हन तोहर पुतहु। हाँ, उएह बनेलक तऽ हमर बच्चा बीमार पड़ि गेल हन। आज देखक आ एहन तोहन कऽ देबह हम। सरकार दे नीक नीक चीज आ सब नीक चीज तोरा घर में लग जाइ छह। हाँ, आ सरला गला बाल बच्चा के ज्यादा खेला। उठम नहीं बाज, कियाकि हमर घर नौकरिया वाला है का। आँय, हमर पुतहु के नौकरी आंगनबाड़ी में। कोना आरी बुरी भेलै रे? आँय, आंगनबाड़ी मास्टर में भेलै। आंगनबाड़ी नौकरी है तो का बच्चा के ढंग से पढ़ावेला, ढंग से मध्यान्ह भोजन दिएला ना, पढ़ाई करे है वहाँ पर। बाल बच्चा कतौ और खेल रहा हन, अपने मोबाइल देख रहा हन। हैं? आ ई की आ भोजन, भोजन मेल में बच्चा के देखे जब खाना में कीड़ा पड़ल, ई कथी हो? तऽ सरकार देतै पीलू वाला चाउर, तब लबका चाउर कतऽ ओ, से देतै? सुन्दर सरकार पिल्लू वाला चाउर दै छै ने, तेना और आंगनबाड़ी में हम सब देखे नहि छियै। कथी के हल्ला गुल्ला हो रहल? ओ आबि गेलियै मैडम। आबि गेलियै, गोर लगै छी। कथी के हल्ला गुल्ला होतै? आ ये अहाँ केहन घटिया काम करै छी? हाय, घटिया काम करै छी। घटिया काम के करे? घटिया काम के करे? अहाँ करै छियै। अहाँ जुबान नहि लगाल करू। अगर हमरा माथा सनकलै ना तऽ अहाँ के रेप केस में फंसा देब। अखन ते हम कहि देबै लोक सबके। हे हे हे, कहि दै छी। किधर धमकी से हम नहि डरे वाला छियै। हाँ, अहाँ बनि जेबै बेहाया होय के बेहा, पीछे हम नहि बनै वाला अरे छियै बेहाया। कथी हम गलती करिए? कथी गलती करिए? हमरा कथी गलती गलती के करिए? पीछे बच्चा के, बच्चा हमरा बच्चा के पीछे आंगनबाड़ी में हम देलहुँ कि अहाँ के अथी मोबाइल देखेला कि बच्चा के पढ़ावेला? अरे हाँ, सरकार- बच्चा, बच्चा रोड पर चल घूमेला, अगर हमरा बच्चा के कुछ होतै तऽ अहाँ के देख लिया। अरे अहाँ के बच्चा के अपन कथी? बच्चा के नाम कटा ले, तू कटा ले अपन बच्चा के ओ नाम। सरकार कहै कि घरे घरे बच्चा के, छोट बच्चा हो एकर 2 साल के 3 साल के, ओकरा आंगनबाड़ी में दिएला, नाम कटवावेला। और यो आज जे मध्यान्ह भोजन दे देलियै दाल चाउर, उ सूरा वाला किया देलियै से कहू ने? सूरा वाला खाना दै छियै? हाँ, ये सरकार हमरा दै के छियै। किया ने देबै? आँय? सरकार दै छै। अहाँ के बच्चा के ओ। सूरा वाला खाना जाइ है? हाँ, जाइ, जाइ है। बाबूजी, हाँ। यहाँ कहथिन तऽ सरकार जे टरके टरके सूरा वाला चाउर भेटतै तऽ हम चूरे ओ सूरे वाला सरकार चाउर भेजे ने, सरकार के दो दै छियै। हमरा पुतहु से सरकार- जाने तू बजा माथा चन के लगै है। हाँ, हाँ। हाँ, जेना बजै है। अरे साला कही के देखै है, एक दिन देखलियै आंगनबाड़ी वाला सब्जी में, हाँ, अथी सब्जी कम पानि ज्यादा हेलल, मसाला कम पानि ज्यादा हेलल। अहाँ के एनाहिते खाइ के कहै है? है। अहाँ के खाइ के है? आँय? तऽ बच्चा के खाइ, बच्चा के जीवन से खेलबै। हाँ, अहाँ घर से जीवन निकल, से। निकल, निकल। ज्यादा हम मसाला ने जाइ छी, धिया-पुता खेतै, जाइ छी, बीमार भऽ कंप्लेन जेतै। करब आ नहि नौकरी से हटबै तऽ हमरो नाम नहि मनसुख करब। अरे जाओ ना, जाओ, जाइ छी गीदड़ हम। के सराप ले कहाँ दिन हमरा नौकरी छूट जेतै। अरे केहन केहन सीओ के, केहन केहन मुखिया के आ केहन केहन सरपंच के अपना चप्पल तर में रखे छियै, आ के हमरा हटेतै? आ जेना- केकरा पावर है जे हटा आ जेना देतै? अहाँ के ससुर अहाँ के अंदर में है। बाबूजी कहलियन कि जल्दी जल्दी गरम गरम चाय बनाथिन बुझियौ। आ फटाफट हमरा भोजन लगा देथिन। आ पैरो बहुते दुखाइ है, कनी पैर उर जाँच देथिन। पहिले सुतू, पहिले सुतू, पहिले मालिश अहाँ करे, तकर बाद अहाँके हम खाना पीना दै छी लगा कऽ। लेथिन। ओना खाना तैयार केने छियै। खाना तैयार कथी केने छियै। बनेलखिन हँ? आँय? खाना कथी बनेलखिन हँ? पनीर आ भात बनेलियै हँ। भले बना लेलखिन। पनीर भात अच्छा, बनेलियै। अभी पनीर बनेलखिन हँ ना, साँझ में मटन ला देबन 2 किलो। या, या, आ या। बढ़िया से मटन में अच्छा से हल हल के मसाला दऽ के आ बढ़िया से मटन बनैथिन आ सियारा चाउर के भात, दुनू सास ससुर पुतहु खा के या, या, या। एकदम पलटि जाय के छै। रे दुनिया चाहे भाड़ में चलि जाओ, लेकिन लेकिन अपना दुनू आदमी तऽ खुशी से रहै छी। सही बात। आँय? आ ओनाहू ई जे बजे ला आयल छलन हँ तऽ कुत्ता है, कुत्ता के भोंकने से की होते हैं? दूर कीड़ा मकोड़ा के बात दिमाग में नहीं लगा। अरे हम ओते ओते बात के टेंशन ओकर नहीं लै छी। औकात किया जे हमरा पुतोह से मुंह लगा? सएह आँय? तऽ। वो नौकरी वाली से केहन केहन बाबू भैया आया, केहन केहन गेलै, बुझलखिन कि नहीं? केकरो कहला से हमरा कुछ नहीं हो सकै है। कहली की कनिया? हाँ बाबूजी। ई बच्चा सबके जे पोसाहार सब जे उठेलियै, हाँ, ओ सामान सब कतऽ पार्सल कऽ देलियै? चावल जे आयल छलै ने एक ट्रक, हाँ, हाँ। पतरका चावल छलै, हाँ। ओ सप्लाई कऽ देलियै, बेच देलियै। आ दालि जे छलै चना के, हाँ। से बढ़िया चावल छलै, तऽ किराना दोकान में बेच देलियै। अरे चाउरे दालि नहि होइ है, ओहिमे चाउर होइ है, दालि होइ है, मटर होइ है, बूट होइ है, सोयाबीन होइ है, अंडा होइ है, सेब केला सब सब होइ है। अरे बाबूजी, जते फल फ्रूट छलै है सब अपना घर में धऽ लेलियै, दूध अपना घर में धऽ लेलियै, आ जे चना छलै, सोयाबीन छलै, ई सब तऽ अपना सब नहि खाइ छियै, तऽ उ किराना स्टोर में बेच देलियै आ सारा पैसा बैंक में धऽ देलियै। फेर धिया पुता के जे खिएबै बना बना कऽ, ओतऽ कोन चाउर धलियै? अरे जे अपना घर में नहि सड़ल गलल छलै हँ, कोटा वाला, हाँ कोटा वाला, से वाला लऽ जाके धऽ ठीक है, देलियै ठीक स्कूल है। पर। वो कोटा वाला चाउर तऽ है कंकर पत्थर वाला, अपन सब तऽ खेबे नहि करबै। अपना 7 स्टार बोरा आबै सही है। दिमाग अहाँ लगबै छी। अरे सही दिमाग नहि लगबै सरकार तऽ केना देश से पाइ बेच कमेबै? लै छी आ कोटा वाला चाउर जे बच्चा के बना बना खुआबै छै वएह ने। सेंटर में। अरे एकरा सबके कहे से की होतै? अरे जे हम चाहबै सेहे ने होतै। आ दोसर बात, हाँ, मृत्यु प्रमाण पत्र वाला फॉर्म पर जे अहाँ साइन करै छियै, ओहि साइन के जे 500 रुपया लै छियै अहाँ एकटा फॉर्म पर, से पैसा सब की करै छियै? पैसा बैंक में, सारा पैसा बैंक में जाए है। अरे अपना घर में तो कोनो चीज के कमिए नहीं है। या या एन्ने वाला सामान एन्ने करे छे, एन्ने के सामान एन्ने रे करे छे। आवे वाला काल्हि में जे कोई आदमी के टक्कर नहीं दऽ सकै हमरा से। अरे आइ हम आइ के चतुर नहीं छियै, कुमारे से चतुर चलाक कहली छियै। की हाँ। चोर वाला जमीन खरीद लू ने वएह पाई के। अच्छा टेंशन कैला लै छथिन? हिनका एगो बढ़िया घर बना देवन, ओहिमे एसी लगवा देवन, कूलर लगवा देवन, टाइल्स लगा देवन, मार्बल लगा देवन, आ ओहिमे एगो नौकर धऽ देवन कि हिनका सेवा पानी कर। ई घर कहिया तोड़बै? ई घर बस अगला महीना तक तोड़ फोड़ के एजा बिल्डिंग बनेबै। अच्छा ठीक है का। हाँ ठीक है का। आ कहलियन कि भूख लागि गेलन, खाना लाथिन ना। चलू ना घरे। अच्छा, चलू। घरे में चलू। चलथिन। पंखे तर में जे है खाब। आउथिन। बाप रे बाप, लक्ष्मणिया हमर पुतहु है। आथिन। जहिया से हमरा जे पुतहु के नौकरी भेल तहिया से बुझियौ घर जे आयल आयल भऽ गेल, एकदम खुशी मगन में रहै छी आ नीक नुकुत घर में बनै है। आब आलू के तरकारी हमसब खाइ छी। आँय ओनाहिते परवर के छानि कऽ मुर्गा रे, मछली रे, अंडा रे आ सेब संतरा तऽ मत पुछियौ, जे सेंटर में मिले है तकरा भिनसर के जे नाश्ते पानी में खा कऽ पेट रहै छै फूलेने। 12 बजे खाना खेली। सर जल्दी कीजिए। हाँ, जल्दी हाँ, चलती उसको सर। हटाइए नौकरी से, डिसमिस कर दीजिए। बाप रे, हमार बच्चा कितना दिन तक ला बीमार रहल, देख ली एक दिन जाके अपने से तब सोलह सन के दाल सोयाबीन अचार भात के केना केना बना के खिया देलक मोटका मोटका अरे तो भात। आप लोग को पहले कंप्लेन करना चाहिए था ना, अरे अभी आप पहले कंप्लेन कर समझा रहे हैं। देलियै ने ओकरा। आ से से आज जे हम गेलियै मौगी से पूछे ला, हमर साय बेटा के खाय लगल धोचिया कहीं के मोट के, सरकार के धन खा खा के धोचिया तब मोटाइल जाए। अच्छा है कहाँ, कहाँ है? घर में सुतल। के छी? हमर अखनी पुतहु खाया बाद में आ। बस देखियो। जाओ अखनी हमर पुतहु खा लगे रहल हन। बुढ़वा के अरे दुनू पुतहु को बाप है। बाहर कीजिए। हैं? पुतहु बाहर के कीजिए। बाहर करा। हम सीडीपीओ हैं, बाहर कीजिए उसको। ओ सीडीपीओ साहब। हाँ। प्रणाम सर, प्रणाम सर, प्रणाम सर। बहू को बाहर भेजिए। कौन सर? हाँ, सीडीपीओ साहब, सीडीपीओ साहब। प्रणाम। खुश रहिए। क्या कंप्लेन है? ये सब कंप्लेन किया है सर? एगो बात बताओ। आप आंगनबाड़ी सेविका है, महीने महीने 20,000 रुपया देते हैं पोषाहार के लिए, बच्चा सबको खाना पीना के लिए, हैं? फल फूल देते हैं, अंडा देते हैं, आप बच्चा सबको नहीं देते हैं। सर, सौ सौ का दो पिलुआ वाला चावल देते हैं, सब दाल कुछ देते हैं। देते हैं ई सब बच्चा सबको। कैला झूठ बोलै छी? केकरा ला एते कैला झूठ झूठ बोलै बोलै छी? छी? हाँ? नहीं बाजियो, झूठ नहीं बाजियो। झूठ हम इतना बच्चा के ही हम नहीं। पढ़ाबै छियै से कहू। इतना ही नहीं, जन्म प्रमाण पत्र आपसे बनवाने के लिए आता है, साइन मोहर कराने के लिए, मृत्यु प्रमाण पत्र पे मोहर साइन करवाने के लिए तब सौ से सौ दो सौ रुपया लेते हैं। सबसे दू दू सौ रुपया तो 500 लिए लगलो। कौन हक दिया आपको पैसा देने? आ जल्दी मोहरे नहीं मारो। है कौन हक दिया? आ वैसे भी सर एकरा पढ़े लिखे नहीं आबै है, कोनो बच्चा के अहाँ सवाल पुछियो ओ है, नहीं लिखे आबै इधर है। आई, इधर आई। एकरा सवाल पुछियो ना। हाथी के स्पेलिंग बोली था। पूछिए ए बड़ी सर। एल हाथी, हाथी माने हाथी। सटा हाथी माने हाथी होता है। एलिफेंट मतलब हाथी हो छै। गे सालतीन, तोरा बाजी आबै हो हम तुकबंदी मिला के बजलिए है सर के। बड़ा तुकबंदी मिलाबै छियै, ओया के ढंग ने आ तुकबंदी मिलाबै छै ने। आला के ढंग है हमरा। हाँ, हाँ, आ हाँ। से अनार, हाँ। आ से आम, ख से खरगोश, ग से गमला, ओनाही नहीं है सेवका बन गेलिए है। एलिफेंट माने हाथी होता है, हाथी माने हाथी नहीं होता है। ओए सर हमरा सब आबै है सर। हाँ? आ से अनार आ पंजाब में छै हमर से बीमार, क से कबूतर आ फूलल छै हमर ससुर के चुत्तर। देख लियो। हाँ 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 गे गेल रहिए तऽ भमरा गार में काटि लेलक। चलिए सर, दुआरे चुत्तर ये चटा मैडम। ये कबूतर चुत्तर ये बीमार अनार बंद कीजिए। इधर आइए। हाँ सर। क्या समझ रखे आप? अब क्या है? हम अब क्या है? हम सेविका है। सेविका का मतलब क्या होता है? सेविका मतलब ये होता है कि बच्चा को सेवा करना है। अच्छा, तो आप सेवा करते हैं? बच्चा को सेवा करते हैं। नेता सप्ताह में पोसते क्या हैं, सब देते हैं? दर्द होते हैं, सब कुछ करते हैं। अच्छा, हाँ। तो इसीलिए बच्चा सब कुपोषित रहता है। पोषाहार जो हम देते हैं महीने महीने पोषाहार का पैसा सबका खा जाते हैं, अब बच्चा सब कुपोषित हो जाता है। पैसा कहाँ खाते हैं सर? सर अपन तऽ घर धोते न होते तऽ बच्चा के घर कहाँ से धोबे? हैं से टाइम में तऽ चीज रहे छै, बोले छै बच्चा के घर धोइ। देखिए अहाँ सब नहीं बात कर दै छी। हम आ सर बात कर रहल छे, जब दो बड़े बात करते हो तो बीच में तीसरा को अहाँ नहीं नून तेल लगा के सर के बात बोल कैसे देबै। नहीं करेगा? ये गांव का पब्लिक है, जनता है, सबका अधिकार है, हक है, ये अपना अधिकार लड़ के लेगा। इसका बाल बच्चा कहियो पढ़ता है कहियो आंगनबाड़ी की में ना। करै छै, उ आटा वाला बिस्किट लऽ के सब बच्चा के एक गो बिस्किट धरा दै छै हाँ। आ सब चलि अबै छै। बताइए। खाना पीना दूध दही केला केला सब जे कहै छै अहाँ सब दै छियै? हाँ। जते कुछो ना। दीदी अपने खाना अंडा देने से कुछो ना। आ भैंसी बनल दूध है। है, दूध दूध के पैकेट पाउडर वाला वाला दूध देते हैं। की करे अपने तो रख ले है, अब पानी में मिला के आधा पानी आधा दूध रहे आ से दे बच्चा के। आ बच्चा बीमार होते कि नहीं होते? बताइए, यही सब आप करते हैं। खाना बनाने खिचड़ी वाली मैडम कहाँ है? खिचड़ी वाली मैडम अपना घर पर होगी। वो खिचड़ी बनाती नहीं है टाइम से? खिचड़ी बनाती है, टाइम से बनाती है। कई दिन से गेल है बेटी यहाँ, बेटी सर के बियाह खिचड़ी कहाँ बनाबै छै, खिचड़ी पीले रहे है मगर ओहिमे दाइले नहीं रहे है। बुझिए, इसका मतलब कि चावल में हल्दी मिला देता है। हाँ। हमर पुतौ निकाल के दै है, उ शांत बनाए रहिए। वाली जाय कर लऽ के चलि सारा जाइ बात है। हमको समझ में आ गया है। ये जो है सेविका जो है सारा बच्चा का पैसा खा करके पोषाहार का रुपया खा करके मोटी हो गई। सर ये वही सब बात कुछ है ना। नहीं है। ऐसा कोनो अभी के बात अभी नहीं। हम तुमको रिजाइन करते हैं, नौकरी से सस्पेंड करते हैं। सर। आज के बाद तुम आंगनबाड़ी सेविका नहीं रहेगी। सर है। हाँ, चलो। सर, चलो, चलो, हाँ, सर, चलो, सर। चलो। हाँ, ले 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 हमारी स्टाइल। क्या थोड़ छी सब करो। तो नीक ने होतौ तोरा। तोरा नहीं नीक तीनो होतौ, चारि खाइ टा छै। बजाय दै खाइ खाइ, छै, लगा बच्चा तोरा के खाइ, बच्चा सब के पागल चलो, तोरा। चलो, चलो। अब सासू के आँखी में तेल लगैया, बैठल रही अब घरमे। करे जा जुड़ेला तोरा सबके। एक तो बड़की करेजा जुड़ेला ना करेजा जुड़ा के नहीं धोतिया करेजा। चलो, चलो, चलो। धोतिया चलो, धोतिया, चलो। कुत्ता हो, बजर खसाओ ना। कहलियन कि अहाँके कहै छलियै आँय जे पोसाहा वाला चाउर अहाँ नहि बेचियौ, आ ओकरा बेच के अहाँ कोटा वाला चाउर धिया पुता खुआबै छलै। आइ पकड़ा गेली ना, धरा गेली ना, आ सस्पेंड कऽ देलक ना। अब ले बाप के आयल हुआ, बाप के आयल हुआ, ले घर में बैठल रह हुआ। हाँ, अब घर गोबर ठकू करसी ठकुआ खेत में काम करू। काल से जते माल जाल है सबटा के हमनी काम धाम करबै, दवा पानी सब हम खिएबै, घर के सारा काम काज हम करबै। अभी घर के काम काज नहीं कर सब अहाँके चलि जाइ देख लेलक लोक, बुझलियै? तें दुआरे कदम उठेलक हन, अहाँके लोक शिकायत केलक। सरासरी अहाँ बहुत गलत काज केलियै हन। बच्चा के पोषाहार के साथ एहन तरह के काज नहीं अहाँ करबाक चाही, और मुँह के आहार नहीं छीने के चाही। सही बात कहल, सरासरी गलती हमरी है, लेकिन हमरा अपना गलती पर पछतावा है कि ऐसा काज हमरा नहीं करवा के चाही। अरे सरकार जब हर चीज के सुविधा देले है तो ओना बाल बच्चा बाल बोध के साथ हम बहुत बुरा कलिए है। सबके सूरा वाला चावल के खिचड़ी बना के दाल में सूरा लगल, सोयाबीन में सूरा लगल, सब गलती हमरे है बाबूजी। एहिके लेल हिनका से क्षमा मांगे छी, हमरा माफ कऽ देथिन। अब तऽ हमरा नौकरियो चलि गेलै, अब की करबै? दर्शक बंधु जेहन केलियै तेहन अहाँके पाबे पड़त, भोगना तऽ भोगे के है ना। अब जाओ खेत में कोदारी पारू आ गोइठा ठकू जाकर। बाप रे बाप। दर्शक बंधु देखलियै हमर पुतहु के छिछा बिछा नौकरी की भऽ गेलै आंगनबाड़ी में, तहिया से बुझियौ कि जे बच्चा वाला पोषाहार के पैसा राशन पानी सब उठा कऽ बेच लै छलै आ छहर महर करै छलै आँय, आ धिया पुता खेनाइ में कटौती करै छलै। गाँव के लोक सबके पता लागि गेलै, कंप्लेन कऽ देलकै, देखियौ नौकरी हाथ से चलि गेलै। तें दुआरे कहै छी अपनो सबके कि जँ अपने सब सेवका छी, आंगनबाड़ी चला रहली हन, तऽ एहन काज नहि कयल करब, बुझलियै कि नहि? नहि तऽ गाँवके लोक जखने जागरूक हैत तऽ अहूँ पर कंप्लेन करत आ अहूँ जे चलि जायब चित्राके झटकमे।